कहै छी जे आटाके हलुआ बनबौ, खा खा के चौकस भेल रहबौ। आ मनसा तोरा तऽ किछो नहि दिअ वला छै जब तक मोबाइल नहि। कथी भन भनै छी? पगला गेल मतलब छी। भरि हँ तऽ पगला हमरा गेल छी। लगैया जे अहाँ पागल बहुत जल्दी भऽ जायब। अहाँ नीक छी ने? अहाँ हम नीक किया छी नहि ने? नीक रहब? लौ खाइ लए लौ। ए अहाँ जकाँ हम थोड़े पागल भऽ ना जायब। ना, धिपले छी, मुँह पाकि जाय ताहि दुआरे नहि देब। झिपले छी, मुँह पाकि जायत? अरे तऽ मुँह किया पाकत? बेना लऽ लिअ, ओकरा सेरा कऽ तखन दिअ। बाप रे भाई, अहीं जकाँ छुछ दुलार हम अहाँके करै छी जे बेना डोला डोला के खुआएब? है तऽ छुछ दुलार के करतै? के करतै? जेना अहाँ छुछ कनिया दुलार करै- हमर अहाँ छियै तऽ हँ। अहाँ नहि छुछ दुलार करबै तऽ दोसर करतै? तऽ कनिया आँय? हम अहाँके छी से तऽ अहाँके बुझल यऽ, लेकिन अहाँके इहो बुझल रहैके चाही कि अहाँ हमर घरवाला छी। हँ तऽ से तऽ एह, आँय? आँय, केहन गप करै तऽ जते हुकूमत से अहाँ खाना मंगै छी हमरा से, भानस के लिए कि ना हमरा खाना दिअ, पेट में कछबी भऽ गेल यऽ, तहिना हमरो चाही। साँझ खन बोलै छी, अभी भोरे खन जे बिसरि जाइ छियै, हमरा चाही, हमरा 30 ओ, हजार के तब 40 दोसर हजार के साँझ मोबाइल चाही? दोसर साँझ किया साँझ चाही? फेर कहि दै छियै, मुँह समार के बाज बुढ़बा। आ तऽ कथी चाही? कथी? हमरा मोबाइल चाही, बड़का मोबाइल, 30-40 हजार वाला। बाप रे बाप, पता नहि आइ काल्हि के मौगी के कोन सा कीड़ा कटैत रहै छै। हँ, दोसर के जहाँ ने हाथ में देखलक हेतै एगो मोबाइल आ कि तुरंते लबलबाए लगै छै मन। है, की करबै मोबाइलक? मोबाइल आँय? लऽ की करबै? कथी घरमे करबै? भनसा भात कऽ लेबै, घरके काज भऽ जेतै तऽ यूट्यूब पर जतेक मैथिली कॉमेडी सब अबैत रहै छै से सब देखबै। हँ। ककर मैथिली कॉमेडी देखबै? ककर? ककर आशीष मैथिली मिश्रा- कॉमेडी? आशीष मिश्रा यूट्यूब चैनल पर नहि अबै छै? आशीष देखै छै, मिश्रा एक से मैथिली एक पारिवारिक कॉमेडी। वीडियो अबै छै। अहाँ देख कऽ जाहिसँ की ज्ञान भेटै छै, सीखै छै लोग, सास केना करै छै, पुतोह केना करै छै, बेटा की करै छै, ससुर की करै छै, से सब देखऽ के मिलै छै। तोरा की बुझाइ छै? बड़ा आशीष मिश्रा के भक्त बनै छी, बुझलियै ने? आशीष मिश्रा के चैनल देखबै। देखबै ने। आशीष मिश्रा के देखबै ने तऽ कहियो ने बाप के एकटा बड़का टा मोबाइल हेतै तऽ आनि देत। हँ, जकर साँझ जिंदा रहतै तऽ टीवी बापे नहि से- ओकरे लगा लेब आ बाप- देखैत रहब बापे से आशीष जिंदगी- मिश्रा के मैथिली कॉमेडी। बेसी हे मोन के नहि गरमाउ, कहि देलहुँ हँ। मन तऽ तोहर गरम रहतौ आब चौबीसो घंटा। पेट के चीज जे हँ तऽ कमाइ छी हम, हमर तऽ मोन पेट गरम मे रहबे खर करत। नहि आ कान पर मोटका बीड़ी नेने जे घुमबे तब बुझतौ। तोरा से हम अनमाना नहि खोजै छी, चुप। हे, की चाहै छै तू? की चाहै की? मोबाइल चाही तऽ चाही हमरा, हमरा मोबाइल चाही बड़का जे भरि दिन कॉमेडी देखैत रहब। भरि दिन? भरि दिन कॉमेडी। घर के काज नहि कऽ दै छियौ? आग नहि ढार दै छियौ? पेट मे भानस भात नहि करै छियौ? जै मौगी के हाथ में मोबाइल चलि गेलै ना, हाँ, हमरा की कुत्ता कटने अछि? हैं? जे एते सुंदर घर वाली के हम उड़े लए जे छै से मोबाइल दऽ देबै? तऽ हमरा कुत्ता कटने या कि बुढ़बा मनसा पर हम बैसल रहू, ओकर गोस्तर करैत रहू, माल जाल से लेके घर अच्छा दुआर तक? हमरा एक तऽ काज कऽ के एलहुँ, हमरा दिमाग अछि गरम। काज कऽ के लिए तऽ अहाँ अपना लऽ लिए ने, हमरा लऽ लिए। काज कऽ के लिए तऽ कहाँ कहै छी कि चलू मोबाइल है, एगो तऽ कीन दै दोसर छी। मौगी लए एलियै? हाँ? दोसर मौगी लए ना, हमरे कमा के दै ए, छै। कहि दै छियौ, हमरे कमा के दै छै। तैं कहि रहल छी, औंरी नहि देखो से कह दै छी। जखन आबू तखन मोबाइल कीन दिया, मोबाइल कीन दिया। मोबाइल नहि किनबै तऽ की घरमे भनसा कऽ के देबौ तोरा खाय लए? पेटमे कचमी नहि कऽ देबौ? मुँहमे आग नहि बाप लगा देबौ मरि तोरा? गेलै ने, बाप के नहि कहै तोरे छथिन। बाप मरल मरल का मरि गेलौ ओकरा हमर चीरा बाप पजा के के राखि देबौ। हमर बाप तऽ कहिया ने चीरा टांग पजा के राखि टांग देबौ। चियार के मरि हाँ? गेलै, दाँत चियार के मरि बाप के गेलै। चीरा पहगवा वाला किया तैयार रहै छै? कहियो खाना लगा के ला दरवाजा पर। आ बुझली खइहे ना तऽ ककरो आ नहि तऽ कहियही देखै नहि। छी ना क्या पोर के छै, ओ। 1 2 3 आ कहीं छील के हाँ। पिछुआरा में नहीं घोप देलियौ। हाँ। खइहे तऽ ककरो खाना लऽ कहियही कऽ ना कि परोड़ के झोरी में मोबाइल केते एहि नून छै। जनम में तऽ नहि हेतौ। ओ तऽ हाँ, देखी। बर्बाद होय ला नहि मोबाइल देबौ। देखी ने तू। मोबाइल लाता मोबाइल। मोबाइल नहीं मिलता तऽ चूल्ही समझ लिए, खानदानी चूल्ही छौ से भसक जतौ। हमहूँ नहि किछु करऽ वाला छियै। पाइ लऽ के एकदम बैठ रह, बैठ रहल पाइ। ये अहें के घर जाइ छली? कथी लए बौआ हमरा घरे जाइ छली? की पाइ बात? दै के मन नहि करै है? केहन बात कहै छियै बौआ, पाइ दै के मन नहि करै छै? लेकिन हेतै तहन ने देब, से कहू ने। कहिया? जहिया पहिले। हम मरि जेबै तहिया देबै पाइ? मरब कैला कि हमरा आँय? सर समाज लोक जियौ जे काम देतै लोकके? केहन तऽ बात तें ने कहै बजै छियै दियौ। छियै? कते दिन से भऽ कहू गेल पहिले। सड़क चल अरे कहलियै सुन ने। मोबाइल खरीदब, बड़का मोबाइल खरीदब, तऽ कहली तऽ देखियौ। 20,000 रुपया उठा के हम देली, बाप माय से चोरा के हम देली अहाँके। देखियौ ल मोबाइले पर चलि गेलियै अहाँ, मोबाइल सहीमे लेलियै अहाँके पैसा लऽ कऽ, लेकिन पैसा होइ छै ने तहन अहाँके देब लगे। एक महीना के तऽ डेट बौआ लेने छी जे एक महीना में एक महीना से ऊपर भऽ गेल। कहाँ भेलै ऊपर? भेलै केना ने गिनै ऊपर? छियै? आँय? नहि भेलै। कोन अभी। महीना में लेने रहियै? बुझलियै, आ ओहिसँ तेसर महीना में लेने रही। एक महीना कहाँ, ओहि महीना में डेट देने रही, हमरा नहि भेल देल, तऽ कहली एक महीना के डेट दिअ, से एहिमे सब हम दऽ नहि देब जानै लऽ छी, कऽ, हमरा बुझलियै? पाइ दिया, बुझलियै? केना आ नहि बजै पाइ छियै देब तऽ से? घर पैस के हम मोबाइल छीन के लऽ जायब। देखियौ मोबाइल केना छीन लेबै, एते जबरदस्ती होइ छै जे अहाँ पाइयो देलियै, उल्टे नीक काम केलियै जे हमरा पाइ देलियै। आब एते सुन्दर काज अरे तऽ कर, जेना खराब काम करब जे घर से मोबाइल लऽ कऽ जेना चलि जायब, अहाँके एहने काज चला करै देली छी। तहिना अहाँ हमरा आँय? चलेबै ने, देबै ने? तऽ कहाँ कहै छी नहि चलायब हम? की कहै छी अहाँके बेमानी कऽ ले पैसा नहि देब लऽ कऽ, नहि भेलै बौआ ताहि नहि लऽ कऽ देली हन, बुझलियै? अहाँ भैया के एक काम महीना छूटि के बात गेलै, अहाँ कहने बुझलियै? छलियै, एक महीना से ऊपर तहन भऽ गेल। लऽ कऽ देखियौ देब। आ जादे लेट करबै तऽ चक्रवृद्धि ब्याज फेर चले पड़त, उन्ना के दुगुना पाइ दै पड़त, फेर अरे हमरा तऽ नहि कहब। सुनू ने, तऽ ब्याजे लेब कि नहि? तऽ ब्याज लेब, हल्ला केला से पाइ दऽ देबै, लोक सुनतै तऽ की कहतै से हल्ला कहू लोक पहिले। सुनता अहाँके ने दोसर आँय? की कर्जा उठा के मोबाइल खरीदे अहाँके ने दोसर की हमरा तऽ दोसर? देखियौ तऽ हमरा आँय? दुसतै तऽ अहूँके कहत कि नहि जे पैसा देलही तहन ने लेलको, लऽ कऽ घर से छीन कऽ तऽ नहि ले, ने भागि देखियौ हम गेलौ, पैसा से लऽ के पहिले बाँटै कहू। छलियै आँय? के लै जाय जो हमरा से पैसा। हमरा देलियै विपद पड़ल तहन अहाँ, ने। दुख पड़ल अहाँके, जरूरी छल अहाँके मोबाइल खरीदे के कि हम यौ बाँटै तऽ छलियै? विपद पड़लै तऽ हम कहाँ कहै छी नहि देब, से एते जे बाजै छियै तऽ गुस्सा करबै तऽ दऽ देब पैसा लऽ कऽ, गुस्सा से नहि, कहू हमरा पहिले। दऽ दिअ आँय? रुपैआ, बुझलियै? ई दऽ सब देब बात लऽ कऽ अहाँके, बुझलियै? एते कते गुस्सा दिन नहि करू, कहिया? तामस नहि कयल करू। कहली तऽ जे एक महीनामे देब लऽ कऽ, हिनकर तनख्वाह भेटै छै कि नहि तहन पैसा देब लऽ कऽ। अहाँके तनख्वाह नहि भेटलै हन तऽ की कहै छी, बौओके इसकुलके फीस नहि देलियै हन, ओहो मास्टरके 2 महीनाके बाँकी छै। अहूँके पहिले अहीँके पैसा देब तहन हम मास्टरके पैसा देबै। अहाँ कैला ठीक है टेंशन तऽ लै एक छी? महीना हम आओर रुकै छी, एक बुझलियै? महीना के बाद हम नहि रुकब। हँ तऽ तकर जुबान बाद हम जे जुबान मन होइ होइ छै, से हम हम कऽ लऽ कऽ देब। दऽ देब। तंग आबि गेल छी। की कक्का, नुकाबा नहि, नुकाबा, मुँह नहि छुपाबा, सामने देखा। नहि आँखि में नहि एक मुँह नजर नहि नजर छुपै छै। आब कते दिन पैसा रखबा? पचाबे के प्लान बनै छ की? है, एना किया टटायल सन बोली होइ छ? तऽ केना बोलिए? आँय? केना बोलिए? कते दिन भऽ गेलै 1000 रुपैआ के? आँय? तऽ कोनो पचा लेबो एते तोहर आइ उपाय नहि जे 1000 रुपैआ तू हमरा दऽ सकै छह? जँ उपाय रहितै तऽ तोरा से लेबे करितिया। सबके कथी भऽ गेलै? खल्ला ढुकि गेलक घरमे। है। एना तऽ चुगली की केलक, 20,000 रुपैआ लऽ लेलक हमरा से, मोबाइल खरीद लेलक बड़का स्क्रीन टच, आ पैसा मांगै छी तऽ एहि महीना, ओहि महीना, अगला महीना, एक महीना, एना कही बात भेलै हन हो? आँय, कि सब मिलके एकटा अथी है बनै तऽ छै? हमरा चुगली बुझला तू रे? है, चुगली नहि बुझला हमरा हमरा? बुझाय दुनू मिल के तू अथी बनेने छ प्लान, जेकर पैसा पचा लेबै नहि देबै। तऽ हमहूँ तेहन आदमी छियै, मरल मुर्दा में से ने रुपैआ हम घीच लै छी। से तऽ हमरा बुझल अइ। हँ, तऽ है, से सोच एहि लए रह। कथी लए एते चिन्ता करै छ? तऽ कहिया कते देबह? नहि नहि, सूद मुड़ि लगा कऽ कते भेल? 2700 रुपैआ टोटल भऽ गेल। 2700 भेल? हँ। देखते तऽ ताहि लए एते जे छै से तो अथी केने छ। आँय सुन बौआ, हमरा जे छै ने अगला महीनामे एकठामसँ पाइ अयबाक छै। हँ, 10,000 रुपैआ। कतऽ से? आब कतहुसँ एतै ने, एक गोटेके कहने छलियै, बुझली ने। कमाइ नहि खटाइ छ, कर्जा लऽ लऽ के खाइ छ। एक गोटा के कहने छी, कमाइ खटेता से कमेता से नहि। अरे हमही कमा कमा कऽ बहुत दिन देने छलियै, सएह पाइ छै, ओ आबि जेतै एक महीनामे। कहलियौ कि 2700 टका ई भऽ गेल। हँ। हमरा 10,000 रुपैआ आओर दऽ देतौ, बुझलह, सब मिला कऽ। एहि जन्ममे कि अगलो जन्ममे नहि दै वला छियै, बुझलह ने? आ पैसा वैसा के नामो नहि लिअ। एगो रखने जे पचाबे के फिरकार में लगे, आ दोसर फेर मांगे कर। एगो पहिले दा, तकर बाद दोसर देबा। जानिहन दिनकर नाथ, बुझलह ने, हम तोहर पचेबा नहि। कनियाँसँ परेशान भऽ गेल छी बौआ रे, मोबाइल लए बुझलह दिन राति घरमे अट्ठा बजर केने रहैया। हँ, जे ब्याज हेतै सब जोड़ि कऽ। आइ तक ककरो पचेलियै यऽ? आइ आइ तक ककरो? से बात तोरा पर हमरा भरोसा विश्वास है, बुझलह? कोन मोबाइल लेबह, छोटका मोबाइल कि बड़का मोबाइल? अरे जाहिमे ओ की कहै छै, आ वीडियो सब नहि देखै छै यूट्यूब पर जे आबै छै। अच्छा, बड़का मोबाइल स्क्रीन टच लेबह? हँ हँ। ओ तऽ ओहिमे तऽ बहुते ने पैसा लगतै। ओते रुपया के तऽ 10,000 में मोबाइल दे। बढ़िया मोबाइल लेबह तऽ 20,000, 25,000, 30,000, 35,000 एनामे दै है। ओते बड़का नहि, एकटा छोट छिन दऽ देबै ने। की कहियौ, ई आशीष मिश्राके जे छै ने कॉमेडी अबै छै ने, से देखै लए हमर कनिया जे छै। तऽ कैला ने आशीष मिश्रा के कहै है जे एकटा मोबाइल खरीद के दैते? ओकरे कहि देते, चैनल वाला के फोन कऽ के किया ने कहै है? तऽ हमरा तऽ मन होइया जे पानि ओही बनि। चैनलमे जाकऽ जे काज करऽ लगतै ने हँ। तऽ ढेर रुपैआ होइतै, लेकिन के बुझेतै ओकरा? अच्छा ठीक है, ई सब बात खत्म। अहिया घर पर हम तोरा दऽ देबा पैसा। दऽ देबही बुझला ने? लेकिन 10 रुपया ब्याज पड़तौ। 10, 10 रुपैआ, 5 रुपैआ पर दै ने बुआ। देखा। 5 रुपैआ पर दै ने। अच्छा ठीक है, अपन आदमी छ तऽ 7 रुपया लगा देबा, लेकिन पूरा पैसा दै पड़ता। ई 2700 रुपया इहो आ ई जे देबा सेहो दऽ पूरा देबो। पैसा एक दियौ। महीनामे दऽ देबो। हँ। एक महीनामे हम क्लियर कऽ देबो। ठीक है, ठीक। ठीक छै, जाबू, पहिने दऽ ने दे। हँ, दै घड़ीमे ने देखल जेतै। जाइ छियै काकी लग, बहुत दिन भेलै। जाउ ने मने काकी, लाली काकी, देखियौ देखियौ कतऽ गेल छलखिन ई बोरा झोरा लऽ कऽ? बाड़ी में छली। हाँ? कहू ने। बाड़ी में छलखिन? हाँ। कते दिन से कहै छलखिन आबै ला, एलियै हन तऽ केहन मुँह लटकेने छथिन से कहू तऽ। लोक मुँह हँसी लटकेने खुशी से छी। रहै आब छै अहीं ने। से थोड़ी मुँह लटकेने छी, अपना दुख विपद से लटकेने तऽ छी। की भेलन से, कथी लए की विपद नहि पड़ि भेलै? गेलै से कहत पहिले। अहाँके कहती तऽ तहन घर ने वाला बुझबै, सब बैठो। किछु पूरा करैया, की कहू? देखियौ आ देतै तऽ के पूरा करतै? केहन बात कहै छथिन? की भेलन अहीं कहथिन तब ने। कहियौ की जे अखन ककर घरवाला होतै जे मौगी किछो कहैत होतै तऽ नहि पूरा कऽ के देतै? सबके हमरा सबके सब चीज आनि कऽ दै छथिन कि एक बेर मुँह से आ- गिरा दै छियै तऽ दै छथिन आनि कऽ ओ चीज। वएह ने, एते दिन से कहै छियै हमरा बहिन सबके, सबके मतलब कि कमौआ से बियाह भेल है, सबके एते बड़ बड़ चौड़ा चौड़ा वाला मोबाइल नहीं होइ छै बड़का? हाँ, बड़का हमरो छै। एना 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 जे घुसकबैत रहै छै, हाँ। चलैत रहै छै, से वाला मोबाइल छै। नेट वाला। नेट वाला। हाँ। आ हमरा बहुते दिन से मन लागल यऽ, आ लगभग 3 महीना से हम कहै छी मनसा के हाँ कि हमरा मोबाइल कीन दिअ, मोबाइल कीन दिअ। हमरा की कहैया, 1500 में जे दै छै छोटका नोकिया के कीन दियौ सैमसंग के। हम कहलियै उ लेबे के रहती तऽ हमर भौजाई कहैत रहै कि भाई के कहै छी बाहर से पठा दे। काकी एहन काम नहि करी है तऽ बुझलखिन, हमरो ने कीन दथिन मोबाइल। हमहूँ एनाहिते कहियै तऽ हमरो कहथिन जे उ 1000 रुपैआमे नहि दै छै हाँ। एतनीटा वाला, हाँ। ताहि लऽ कऽ बातचीत कऽ लेब। छोड़ू ई बड़का मोबाइल लऽ कऽ अहाँ की करब? तऽ हम की केलियै से बुझलखिन? हाँ। नहि खाना बना कऽ दियै, आ खाना जे हमर घरमे दियादनी बनाइयो बनाबै तऽ हम नहि खाना दियै लऽ कऽ, अपन बुढ़िया हमर खेनाइ लऽ कऽ दै, हमर दियादनी खेनाइ लऽ कऽ दै। मुँह कान फुला लियै, बुझलियै ने? हँसियै ने, बजियै किछु नहि। तब कतेक नटंकी केली तखन मोबाइल लऽ कऽ देलक। तेनाहिते ई करथुन ने, 1 मिनटमे मोबाइल चलि आइयो जेतनि। भेलैया भोरे बुझलखिन? एक जोक, आ मोबाइल नहि आनि कऽ देथिन। 3 दिन से खाना कहाँ बनबै छियै, भानस उनस किछो नहि करै। ठीक करै छथि। अपने चूड़ा चीनी फुला लै छी, खा लै छी हाँ। चोरा के, आ बुढ़वा के खाने बना के नहि दी। भरे नहि दै छथिन। आइ तऽ भोरे झगड़ा भेलैया तऽ की केलियै या, चूल्ही के की केलियै, ईंटा से थूर देलियै। भरे थूर देलखिन। हाँ। चूल्ही के कथी, बर्तन बासन सबके फोड़ फाड़ि दियै। हाँ, बुझलखिन? जब तक नहि देतै चूल्हिए कीन के मोबाइल, अपने तब तक। देतन मोबाइल आनि कऽ, अपन रूप देखेथिन ने। हमरो ने एनाहिते दिया, अपन रूप पड़ेलियै तहन केहन सुंदर मोबाइल लऽ कऽ देलकै। नैहरा विदा भऽ गेलियनि हम जाइ लए, जा जाइ छियौ तऽ एबो नहि कहियो मर्दाबा सेहो। हम बुझलही? कहली कि नैहरा चलि जायत तऽ मोबाइल बुझत तऽ नहि फाव देतै फाव में आनि बुझत कि कऽ। चलि गेल आब। हाँ। आब ओतऽ से मन शांत होत तऽ चलि आयत, ताहि दुआरे की केलियै, चूल्हिए के भरकुस्सा कऽ देलियै। नहि ठीक देतै केलथि। केना नहि बुझलखिन? देतै? देखै मोबाइल छियै। नहि आनि कऽ देतै, मोबाइले से लोक सब कुछ देखै छै कि नहि? सब आँय? चीज चारू दुनिया लोक फरिया देखै छै फरिया के ओहिसँ। कहलियै आँय? यऽ जे हमरा भरि दिन मन नहि लगैत रहैया तऽ मोबाइले मे ने किछो किछो देखैत हाँ। रह, मन बहलै तऽ देखियौ माल जाल कहिए दै छियै, घरके सब काम कहिए लै छियै, बैसल बैसल मन नहि लगैत रहैया तऽ मन होइया नैहरा चलि जाइ छी। ताहि दुआरे सोचलियै कि बड़का मोबाइल हमरा देतै, ओहिमे लागल नैहरा रहब। जइहे तऽ नहि नटंकी देखियथिन जे की जे नैहरा जाइ। एखने चलि ना जा नैहरा। देखियौ देखियौ चलि एलखिन। आ तोरा दोसर कोनो काज नहि भेटै छौ? काजे से आँय? छलियै। नहि नहि, तोरा दोसर काज नहि भेटै छौ? काका सजमनि बिया लए आयल छलियै। सजमनि बिया लए आयल छला? बुझलखिन तऽ ई कते रोपै ऐं? छथिन छप्पर पर। सजमनि बिया लए आयल छला कि झगड़ा के बिया लगबै लए हमरा आयल छला घर देखियौ मे? केना बजै छथिन, देखथुन काकी। एकरा बाप के अरे जान जान, बुझलियै? हम तऽ ऐं? जेबे करबै, बुझलखिन? के नहि चिन्है छै पूरा गाम मे तोरा? अहूँ के चिन्हैया लोक, अहूँ के अहाँ कथी चिन्हैया। लए एते तमसाइत रहै छी? ए, आँय? जखन आउ तखन जे छै से एको रत्ती हम घर मे मोटा चोटा बान्ह लेने छी, हम अच्छा। जायब आब। आ एहिमे माछ लऽ के एलहुँ, बुझलियै? माछ? हाँ। माछ एहने जहर छोटका कऽ के है। धऽ दी। कहलहुँ कि फेर कहि दै छी ने, मारा माछ है। फेंक देब उठा के, कहि दै छी। ये हमेशा किया एते तो- मारा माछ एकरा कर लगा के खूब झुरगर से तर के दै छियै। आ रोटी कथी, बजरा के अथी मरुआ के कऽ दियौ? मरुआ, मरुआ। ए? मरुआ के बना दे, ओ, बड़ी तो दिन हमर खेला कहना भऽ मानै छै मनसा जे तोहर कऽ दियौ कहना? हैं, हमरा मोबाइल आन के देले हतो। आब तऽ हम नैहरा के लेल विदा भऽ रहल छियै। नैहरा देख के ने लेल? तो मोटा चोटा सब बान्हि लेले छियै। निकल कहलियै कि सामने में निकल जेबो ने तऽ कहबै कि किछो उठा के लगेला। माय के मन खराब अछि? तोरे तोरे मरल की के चीरा पर मन खराब छै। जाही ने, पानी चढ़वा दिए ही। नैहर किया हाँ? जेबै? नैहर किया मोबाइल जेबै? कीन के नहि दै छै ताहि दुआरे आब छोड़ के जा रहल छी तोरा। यानी बिना मोबाइल के अहाँके नहि चैन अछि? ना। आँय? ना, बाप रे, आरो उ मौगी कह देलक कि हमरा घरवाला के कहली तऽ एके बेर कहली आ हमरा बड़का मोबाइल आनि के दऽ देलक। के के कहलक? कोनो कहलकै ने, हम ककरो नाम किया ली? कोनो की कहने हैत? हैं, ए ई मौगी कहने हैत और के कहने है? हम हमरा ककरो नहि ने नाम लिअ पढ़ाओ। चाहै छी। हम कोनो बुड़बक छी, बच्चा छी? हाँ, जे हमरा कोनो पढ़ा देत, सिखा देत? आब हमरा बुझऽ मे आबि बुझऽ गेल मे आबि गेल। हँ कि अहाँके दोसर कोइ नहि, ई जे अहाँके दिमाग मे मोबाइल के जे छै कीड़ा घुसल अछि, इएह टा अहाँके भरकेने अछि। अहाँके दिमाग में के भरि देने है कि मौगी कतबो कहत तऽ मोबाइल कीन के नहीं दे तो? लेबे अहाँके के करियै भरि देने मोबाइल। है? हाँ तऽ आँय? मोबाइल हमरा चाही। आ तऽ हाँ या ना चल। बोलू, कतऽ? चल। कतऽ? हम जे मोबाइल कीन के आनि देबौ हाँ तऽ कहबी कि ई मोबाइल नहि लेब, ई मोबाइल ले लेब। चल, जे मोन हेतौ से मोबाइल लऽ ले। हाँ, हम तऽ बुझिते छियै जे हमर तकदीर आब आइसँ फूटि गेल। हाँ, तकदीर फूटऽ के कोन बात छै? सुन ने, ओहिमे ने यूट्यूब पर अबैत रहै छै जे अपने पति को ना जवान करने का दवाई, मतलब कि हीरो जैसा दिखने का दवाई। सब क्रीम सब मंगा देब हम अहाँके। हँ, तऽ ओहि मोबाइलमे इहो देल रहै छै। हँ, आ कि घरवला जे अबै छै कमा कऽ, तऽ सबसँ पहिने ओकरा पानि दै छै। पानि दै छै, खाना दै छै, सेवा बर्दाश्त करै छै। चलू। हँ। चलू। से सब तऽ नहि सिखबै। चलू। जवान करऽ के लेल होइए। चलू, अंगने में ई लऽ के गेल छली बाड़ी, चलू।